प्रणाम, नमस्कार। हमसब छी मैथिली मचान पर और हमरा सबके संग छथि कटिहार टू कैनेडी, एकटा एकदम अपना आपमे एकटा जे छै से अलग किस्मके एकटा लेखनी हिनकर अयलनि, द रोड लेस ट्रेवल्ड। संजय जी छथि हमरा सब संगे, संजय कुमार सिंह। अपन परिचय अपन विस्तारमे बतेता। हमरा सब लए जे छै से कटिहारसँ आयल एकटा मैथिल छथि जे अपन लेखनीके दम पर, अपन श्रमके दम पर एकटा शानदार जे छै से ऑटोबायोग्राफिकल नेचर छनि किताबके, आत्मकथात्मक जे छै स्वरूप छनि, पर बहुत ही प्रेरणास्पद छै ई ओहि पूराके पूरा जेनरेशनके लेल जे बहुत पैघ तादादमे जे छै से संघर्ष कऽ रहल छै। आ ओहि संघर्षके जे छै से कतहु ने कतहु संजय सिंहके ई लेखन जे छै, ई किताब जे छै, एकटा नव दिशा जे छै से दैमे सक्षम रखतै। हमसभ स्वागत करै छी अपनेके मैथिली मचान पर जी। सबसँ पहिने अपना परिचय देल जाय अपन। आओर तऽ हमर नाम भेल संजय कुमार सिंह आ हम रहैवला छियै कटिहारके। हमर मैथिली बड्ड नीक नहि छै बाजैमे, लेकिन हम प्रयास करब। हम सविता जीके प्रॉमिस करलियै हँ कि हम प्रयास करब अपना तरफसँ। आ हम जे छियै से अभी हार्वर्ड यूनिवर्सिटीके एकटा Lakshmi Mittal and family South Asia institute छै, ओकर हम कंट्री डायरेक्टर छियै इंडियाके। आ एकरा पहिले हम सेवा एकटा महिला सबके संगठन छै, बहुत बड़ बहुत पैघ संगठन है, पैघे बोलै छी ने? हँ, तऽ पैघ संगठन छै, ओकरे जे नेशनल फेडरेशन छलैए सेवा भारत, ओकर हम डायरेक्टर छलियै। तऽ ओकरा साथ हम लगभग 2 दशक काज करलियै ग्रास रूट लेवलपर। अभी हम ये हार्वर्ड यूनिवर्सिटीके साथ काज कर रहल छी। एकरा पहिले हम हार्वर्ड गेलहुँ पढ़ै ला। ओकरा पहिले हम जे एन यू से पी एच डी करलियै छियै आ दिल्ली विश्वविद्यालयसँ बी ए आओर एम ए। ओकरा पहिले हम कटिहारमे पढ़लियै। बहुत बहुत धन्यवाद संजय जी। ई तऽ अपनेके एकटा छोट परिचय भेल। सब वास्तविक परिचय जे छै से ई किताब अहाँके जे कटिहार टू कैनेडी जे छै से संजय जी हमरा सबके बीच मधुबनी लिटरेचर फेस्टिवलमे छलथि हेँ। आओर एकटा काज अपन ई बतेनाइ बिसरि गेला जे एडू जस्टिस नामसँ एकटा कैम्पेन चलाबै छथिन संजय जी। हमरा लगैए ओ कैम्पेन कतहु ने कतहु हिनकर अपन जे निजी अनुभव जे छनि शिक्षा आओर शिक्षा जगतसँ, जेना हमसब बात करब ओहि विषयमे जे ई किताबमे वर्णन केलथि हँ संजय जी, ताहिसँ कतहु ने कतहु उपजल छनि। आओर ओहि संवेदनासँ जे छै से ई एखन हजारो लाखो बच्चाके जे छै से अपन एकटा एडू जस्टिस कैम्पेनमे जे छै से जोड़ऽ चाहै छथिन आओर ओकर बेहतरीन शिक्षा भेट सकै, से कैम्पेन जे छै से संजय जी चलाबै छथि। बहुत शानदार सत्र रहनि हिनकर मधुबनी लिटरेचर फेस्टिवलमे। दुर्भाग्यपूर्ण हमरा सब लेल ई रहल जे बहुत बेसी हमसब जे छै से आपाधापीमे सुनि नहि पेलियनि, बुझि नहि पेलियनि बातके। ओ सब बात बुझैके चेष्टा करब। सबसँ पहिल प्रश्न संजय जीसँ ई रहत जे ई किताब जहन हम पढ़ि रहल छलहुँ हेँ, बहुत प्रेरणास्पद अइ किताब, बहुत प्रेरणास्पद अइ किताब, कियाकि जे एज ब्रैकेटके ई एड्रेस करैए, एकटा खास मकसदसँ लिखल गेल किताब हमरा लागल ई। अहाँ बहुत भऽ सकै छै किताब नहियो लिखतियै, it was quite possible कि नहि लिखतियै। बहुत लोग अपन कहानी नहि बाजै छथिन, कहानी नहि बाजै छथिन, पर जे कहानी बाजलियै हमरा ओकर एकटा खास मकसद, एकटा खास ऑडियंसके लेल लिखल ई किताब लागि रहल। जी जी जी, बिल्कुल अहाँ सही बोल रहल छी। जी जी, तऽ ओहिमे हमरा पहिने तऽ प्रेरणा पाठ पर जायब जे किताब जे छै से मने ई ई ई बात अहाँके केना लागल जे अहाँके कहानी जे छै से हजारो लाखोके पॉजिटिवली कतौ ने कतौ इम्पैक्ट करैके लेल ई अपने कहलियै, ई केना मने ई कतऽसँ लागल, ई केना लागल? हम जब हार्वर्ड जाइ छलियै ने पढ़ै लए 2014मे, तऽ हम अपन इसकुल गेलहुँ कटिहारमे, तऽ हाई इसकुल। हम जब भी अपन कटिहार जाइ छलियै तऽ जितना होइ सके स्टूडेंट सबसँ भेँट करै छलियै, इंटरके स्टूडेंट, बी ए के स्टूडेंट, अपना इसकुलके स्टूडेंट। तऽ स्टूडेंट सबसँ बात करते करते हम जब अपन इसकुल गेलहुँ तऽ हमरा ई रियलाइजेशन भेलै कि देखू, हम तऽ केहू तरहसँ, हमर माय बाप इसकुल भी नहि गेलखिन, ओसब पढ़ाइ भी पूरा नहि कर पेलखिन, काहेकि घरके जे भी परिस्थिति छलकै। लेकिन हमर बाबूजी बड बड मेहनत करलखिन कि भाइ हम अपन बच्चा सबके पढ़बियै जहाँ तक सम्भव हो सके हमरासँ। तऽ साइकिल खींच खींचके ओ मेहनत कर करके हमरा सबके पढ़ाबैमे अपना पूरा पूरा जवानी लगा देलखिन। तऽ हम जब अपन इसकुल गेलियै तऽ हमरा लगलै कि हम तऽ देखू कि हम इएह इसकुलसँ पढ़िके, आ ओहो समय इसकुल बड्ड नीक नहि छलैए, लेकिन अभीके हिसाबसँ बहुत अच्छा छलैए, आजसँ 30 साल पहिलेके हम बात कर रहल छी। तब जब हम इसकुलमे गेलहुँ आ देखलहुँ कि बच्चा सब जे एहि तरहसँ घूमि रहल छै, बर्बाद कर रहल छै अपन समय, आ पूरा बिहारमे जे हम देखलियै कि पूरा जे इसकुलके व्यवस्था छै, पढ़ाबै लिखाइके इसकुल आओर कॉलेजके व्यवस्था, जहाँ पर कि ना तऽ पेरेंट्सके ठीकसँ ध्यान, ना बच्चा सबके ध्यान। आ हम मानै छियै कि बच्चा सबके गलती नहि छै। बच्चा सबके तऽ अहाँ जेना शेप करब, जेना अहाँ ओकरा एनवायरमेंट देबै, ओही हिसाबसँ ओ पढ़तै लिखतै, चाहे आगे बढ़तै। चोरी भी करै छै बच्चा सब एग्जाममे तऽ ओकर वजह हम बच्चाके नहि मानै छियै। हम मानै छियै कि भाइ सिस्टमके दोष छै। सिस्टम मतलब हमहूँ सब सिस्टम छियै। हम अगर ठीकसँ अगर इसकुल कॉलेज नहि चलेबै तऽ बच्चा सब की करतै? डिग्री तऽ सबके चाही, तऽ डिग्री चाही तऽ चोरी करबे करतै। तऽ हम जो इसकुलमे लास्ट टाइम गेलहुँ हार्वर्ड जाइके पहले, तऽ हमरा रियलाइजेशन भेलै कि ये जे पूराके पूरा जे नया जेनरेशन या कहू कि कतेक जेनरेशन हमर बिहारमे, अपन बिहारमे बर्बाद भए गेलै ई एजुकेशन सिस्टम खराब होइके वजहसँ। आओर कहीं ने कहीं से 10वां क्लास 12वां क्लासके बाद बच्चा सब दम तोड़ दै छै, वहाँसँ लड़खड़ाबैके शुरू करै छै। काहेकि जब अच्छा पढ़ाइ अहाँ नहि पढ़ायब ककरो तऽ ओ मानू कि अहाँ रेसमे दौड़ रहल छी, कोइ भी रेसमे दौड़ेवला रेसमे दौड़ रहल छी, आ अहाँके शक्ति अगर नहि यऽ, अहाँके बॉडीमे अगर शक्ति नहि यऽ तऽ अहाँ खसि पड़ब, अहाँ गिर जायब। तऽ अहाँ जब गिर जायब तऽ ओहे तरहसँ जब अहाँ पढ़ाइ कर रहल छियै आ अच्छा पढ़ाइके व्यवस्था नहि यऽ अहाँके, तऽ अहाँ खसि जायब, अहाँ छोड़ देब पढ़ाइ। तऽ बहुत बच्चा गिव अप कर दै छै। हमरो समयमे एक हमरो पर्सनल टाइममे भी ये सिचुएशन एलकै कि हमहूँ खसि पड़लहुँ, है ना, पढ़ाइ सिस्टमके कारण या जो भी कारणसँ, अपना कारणसँ, हम अपने ऊपर दोष ले लै छियै, हमहूँ खसि पड़लहुँ। लेकिन हम नहि, एतऽ हम इंटरवीन करऽ चाहब, चूँकि अपनेके किताब हम पढ़ने छी। जी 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 आब हम सब क्रिटिकल पार्ट पर आबि रहल छी। अपने मने समझबै एहि चीजके जे किताबके जाबे तक अथी नहि होय, ओकर सिजेरियन नहि होय, जी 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 तब तक किताबके जे छै से अथी। अहाँ एहि किताबमे एकटा मेट्रोपोलिसके सपना देखेलियै यऽ। जी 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 आ कतहु ने कतहु अहाँ दूटा चीज जे छै से स्थापित करैके चेष्टा केलियै यऽ। जी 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 पहिल ई जे छोट शहर आ छोट प्रान्तमे जते भी जे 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 एकर कैम्पेन अहाँ चला रहल छी, जकर खिलाफ अहाँ लड़ि रहल छी एखन, पर ओहि लड़ाइके के जे वस्तु स्थिति छै, जे जे रियलिज्म छै, जे ओकर रियलिस्टिक सिचुएशन सब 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 जानै छियै, जे ओ लड़खड़ा कऽ खसि पड़लैए। ई किताब अहाँके कतहु ने कतहु एकटा मेट्रोपोलिसके ओ लड़खड़ेनाइके जे ऑप्शन छै, जे ऑल्टरनेटिव छै, ओहिमे अहाँ कतहु ने कतहु मेट्रोपोलिसके सपना देखेलियै यऽ, डी यू के दिल्लीमे आबैके। हालाँकि अहाँके जे अपन पर्सनल स्टोरी यऽ, अहाँ दिल्ली आबि कऽ फेल केलहुँ, से ई प्रूफ नहि करैए जे ओ मेट्रोपोलिसके सपना पर। हमरा लागल जे कतहु ने कतहु ई चीज जे छै से आर ओहि व्यवस्थाके तोड़ै नहि छै, जे जे व्यवस्थाके हम अहाँ उठाबैके चेष्टाके बात कऽ रहल छियै। कि ई ऑल्टरनेटिव ओकर सही अथी छै जे बिहारके शिक्षा व्यवस्था अगर चरमरा रहल छै, हमसब सब केवल अहीं नहि, हमहूँ ओहि चीजके प्रोडक्ट छियै जे हम बिहार छोड़िकऽ बाहर मूवे दुआरे केलहुँ जे हमरा लागल जे नहि, ओतऽ हम किछु नहि कऽ पायब, ओ जे छटपटाहट छै या जो बेहतर करैके इच्छा छै। पर आइ कतहु ने कतहु हमरो पर ई इल्जाम, अहूँ पर ई इल्जाम जे छै से ओतबे लागत जे हमसब बिहारके जे रहिकऽ जे मूलके लेल, जे जड़िके लेल प्रयासरत छियै, ओकरा किछु दऽ नहि पाबि रहल छियै। जी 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 तो हमरा ख्यालसँ देखू, मेट्रोपोलिसके सपना हमरा आजके डेटमे अगर अहाँ पूछब कि हमरा रहै ला सबसे अच्छा जगह कोन लागी, तऽ हम दिल्ली नहि कहब। जी अब दिल्लीमे रहैके मजबूरी छै। मजबूरी की ई नहि कि बच्चाके पढ़ाइ लिखाइ, बच्चा सबके तऽ हम हॉस्टलोमे डाल सकै छियै, लेकिन सच पूछू तऽ हमरा जब एक एक हमरा हमरा विचारसँ हर व्यक्तिके अन्दर जे पोटेंशियल होइ छै ने, ओकर विकास बहुत जरूरी छै। आ हमर अन्दर जे पोटेंशियल छलै ओकर विकास भेलै। अब विकासके हिसाबसँ जतेक विकास करलकै, अगर हमरा हिसाबसँ अगर नौकरी नहि मिलतै तऽ हम नहि जेबै। हमरा जेना बहुते आदमी है ना, तो नौकरी भी एक एंड प्रोडक्ट छै, एंड रिक्वायरमेंट छै हमरा सबके लाइफमे, कि अहाँ कोन तरहके काज कर रहल छी, कि अहाँके जे मन यऽ, अहाँके जे मनोशक्ति छै, चेतना यऽ, ओ कतेक काज कर सकैए, ओ हिसाबसँ अहाँके जमीन उर्वरा छै कि नहि, है ना। अब एक जगहके फसल जहाँ ज़्यादा उर्वरा शक्ति होते, जो मेट्रोपोलिस के हो सके वो छोटा शहर के नहीं होए, तो वो तो उर्वरा शक्ति अगर नहीं मिलते तो वो मन के विकास या चेतना शक्ति या जो भी कहूँ अहाँ, माइंड के जो भी प्रोडक्टिविटी छै वो अंडरमाइन हो जेतै। तो ओहि हिसाबसँ हम मानै छियै कि मेट्रोपोलिस अहाँके ओ उर्वरा शक्ति दैए, लेकिन जे जे अपन सबके गाँव, अपन सबके शहर, अपना सबके जिला, वहाँके आज भी, आज से अहाँ देखू कि जिला सबके भी हालत अपन सबके बहुत खराब है, है ना। पॉल्यूशन वहाँ भी जिला सबमे भी छै, चाहे मधुबनी ले लू, कटिहार ले लू, मुजफ्फरपुर ले लू, सब जगह पॉल्यूशन छै। तऽ गाँवमे जाउ तभी जाके अहाँके सुख मने बढ़िया हवा वहाँ अहाँके भेट सकैए। तऽ की हम जे कहैके चाह रहल छियै कि ठीक है, ई किताबमे हम अपन जर्नीके देखलहुँ। हम ई नहि कह रहल छियै कि बच्चा सबके दिल्ली ही आबैके चाही पढ़ै ला। हम ई नहि कहै छियै कि हार्वर्ड ही जाओ पढ़ने के लिए, हाँ जरूर जाओ हार्वर्ड पढ़ने के लिए, लेकिन लौट के आकर हम लोगों को अपना सबके, अपन गाँव के, अपन शहर के, अपना जिला के ठीक करैके जरूरी छै। वो बड बड जरूरी हमरा सब ला कि भाई अहाँ जाउ जहाँ अहाँके जायके यऽ, लेकिन लौट के अपना जगह पे जाउ, अपने जगह पे काज करू, नहि तऽ की होतै? अहाँ देखू कि 30% 40% जे मिडिल क्लासके घर छै अपना सबके बिहारमे, सब खाली हो जाए। अभियो अहाँ जाउ पटनामे, बूढ़ और बेरोजगार के अलावा गाम में क्यों नहीं है, कोई नहीं है, बल्कि छोट छोट शहरों में। हाँ, तऽ घर सब खाली हो जाए अहाँके। तब ओहि हिसाब से जे हम सबके क्रिएट करैके छै, अगर तीन चीज हम बढ़िया से क्रिएट कर सकी बिहारमे, एजुकेशन, हेल्थ आ रोजगार, अगर हम तीन चीजके बढ़िया व्यवस्था कर दिए तऽ देखब कि लोग वापस जायके चाहते। बहुत लोग छै जे संजय वापस जी, जायके एतहि हम इंटरवीन करऽ चाहब। ई ई सपना, ई सॉल्यूशन सबके बुझल छै जे हेल्थ, एजुकेशन और तेसर की कहलिए अपने? रोजगार। रोजगार। बढ़िया रोजगार, कि सबके पोटेंशियल के हिसाब से रोजगार पोटेंशियल मिल के सके। हिसाब से रोजगार अथी होय। ई एकटा जेकरा कहै छै ने जे एकटा एकटा ड्रीम, एकटा मृग मरीचिका छै, हाँ, हाँ। एकटा मिराज छै फाइन, जकरा हमसब फॉलो करै छी। ई करतै के? सवाल ई छै जे प्लेटरमे सर्व कऽ कऽ ई तीनू चीज अहाँके के देबऽ जा रहल अइ? अहाँके की लागैए, जखन जे पॉलिटिकल डिस्पेंसेशन छै या पहिनो जे रहि रहल छलैए अहाँके होम स्टेटमे या हमर होम स्टेटमे? देखू, ये बहुत क्वेश्चन बहुत बहुत डिफिकल्ट नहीं अछि, लेकिन आंसर एकर बहुत ये छै कि बड़ा कॉम्प्लेक्स आंसर छै कि भाई हमरा सबके खुद चाही कि भाई हम इसको फुल फ्लेजेड जाकर आ ओकरा फिक्स करिए, है ना? ऐसा नहीं छै कि लोग के कमी छै, लेकिन जे लोग सोच सकै छै, जे लोग कर सकै छै, ओकरा ओ हिसाबके पॉलिटिकल डिस्पेंसन या पॉलिटिकल सिस्टममे जाबेके हिम्मत नहि छै, है ना? कियाकि इतना कीचड़ छै ओकरामे, चाहे अहाँके जातके राजनीति हो, चाहे अहाँके पैसाके राजनीति हो, चाहे गुंडागर्दीके राजनीति हो। तऽ जब हमरा जे समझमे आबैए कि बहुत लोग पढ़ लेबेके बाद दिमाग तऽ अच्छा हो जाइ छै कि भाई हम सोल्यूशन ढूंढ सकै छियै, लेकिन हमरा जायके जब करैके होतै तऽ हम पॉलिटिक्समे जाके नहि कर सकै छियै। बहुत लोग एकरा से भागै छै, पॉलिटिक्स से भागै छै। तो अब ये हम मतलब अहाँ जे कहलहुँ कि मृग मरीचिका छै, तऽ हम नहि कहब कि मृग मरीचिका छै। इस ई सोल्यूशन सोल्यूशन छै एकर, आ सोल्यूशन हो भी सकै छै, लेकिन जे नहि, पढ़ल लिखल देतै लोग के? यऽ, ओ solution हाँ, के तऽ देतै? पढ़े लिखे लोग के सामने आवे के, मतलब सामने की सामने आवे से, सोशल मीडिया से आवे से नहीं होय, है ना? वहाँ जाके वहाँ काज करे से होय, है ना? बहुत लोग सोशल मीडिया पर, हम देखलहुँ मधुबनी लिटरेचर फेस्टिवल में भी कि अहाँ देखू तऽ भर दुनिया के लोग अपना गांव, अपना धर्म, अपना लैंग्वेज ला छटपटा रहल छै, लेकिन जे अहाँ आयोजन करलियै तऽ कएटा आदमी पहुँचलै वहाँ, है ना? दरभंगा से आदमी मधुबनी दरभंगा नहीं से जा पेलखिन। मधुबनी आदमी- मधुबनी से राजनगर नहीं जा पेलखिन। है ना? बिल्कुल, बिल्कुल तो सहमत कितने छी। आदमी सोशल मीडिया से निकल कर, अपना टीवी पर से निकल कर, सोशल मीडिया पर लिख देना बड़ा आसान, लेकिन अहाँ के जाके हाथ गंदा करना, जेना अहाँ गेलहुँ वहाँ जाके अपन हाथ गंदा के लिए, वैसे ही जब तक हजारों हजार के तादाद में पढ़ल लिखल लोग हाथ गंदा करे ला तैयार नहीं होते, तब तक कुछ नहीं हो सकै छै। नहि तऽ तहन की मानी जे कटिहारके रास्ता कैनेडिये तक जेतै तहने ओकर मने जकरा कहै छी हमसब सेल्फ एक्चुअलाइजेशन? नहीं, हम अपन रास्ता, हम कैनेडी से कटिहार गेलहुँ। हम काज कर शुरू कर लिए ताहि अपन। विषयमे हम अहाँसँ हाँ, कहब। हम अपन काज हम जे सोच के गेलहुँ, जे हम अहाँ मतलब पुछलियै। कैनेडी से कटिहार वापस रास्ता अबै छै? आबै छै, हम जाके काज कर रहल छियै। ठीक छै। अपने स्कूल से काज शुरू के कर विषयमे लिए। बताबियौ कनि, हम अपने स्कूल से काज शुरू कर लिए। हमरा लगलकै कि भाई हमरा तऽ भगवान सब कुछ दे देलथिन, समाज हमरा दे देलै, लेकिन अब हम की दे सकै छी? तऽ हम सबसे पहले शुरू करलहुँ, हम एक आइडिया डेवलप करलहुँ कि भाई एक हम कैंपेन चलाएंगे, पूरे स्टेट में कैंपेन चलाएंगे, आ जेकर हम नाम रखलिए एड जस्टिस, मतलब शिक्षा न्याय। हमरा मान्यता छै कि भाई सामाजिक न्याय चाहे जो भी न्याय छै, वो ढकोसला है ना, सब खाली लोग के वोट वोट बटोरे बांटे खातिर। ला। हाँ, लेकिन हम ये कैंपेन की शिक्षा न्याय जरूरी है, तो एक हम हमरा सब एकटा कैंपेन शुरू कर लिए, एड जस्टिस पीपल्स कैंपेन। कनिक ओकरा विषयमे। ओकर, हाँ, ओकर मुख्य उद्देश्य ये छै कि लोग सबके केना के हम साथ में लाए के, पढ़ल लिखल लोग या मिडिल क्लास के लोग खास करके, काहे कि जे गरीब के बच्चा सब तऽ पढ़ रहल छै वहाँ पर सरकारी स्कूल कॉलेज में। हम जब छोट छलियै तऽ कलेक्टर के बच्चा भी हमरे साथ पढ़ै छलैए, सबके बच्चा। प्राइवेट स्कूल छलै ने। छलै ने। अब खूब सारा प्राइवेट स्कूल छै, तब सब सरकारी स्कूल में खाली गरीब के बच्चा जाइ छै, लेकिन हमरा मानना छै कि 70% बच्चा तऽ ओतय जाइ छै। तऽ वहाँ अगर नहि ठीक करब अहाँ तऽ बिहार के केना ठीक करब, है ना? तऽ ओहे से हम की करलिए कि अपना सब जाके वहीं कैंपेन शुरू कर लिए। हम सोचलिए कि सबसे पहले अपना स्कूल से चलाबै छियै, आ ओहिमे मिडिल क्लास के सामने साथ लाकर हम यहाँ से वॉलेंटियर लेके जाइ छियै, दिल्ली से चाहे जगह जगह से वॉलेंटियर सबके बुलाबै छियै। वॉलेंटियर सब जाके पढ़ाबै छै, है ना? ज्ञान दान के हम Concept. आंदोलन, हाँ, ज्ञान दान के आंदोलन चला रहल छियै। आइडिया ये छै कि जे भी लोग एक जिलामे मानू, गाँवमे मानू, जे पढ़ल लिखल लोग छथिन, रिटायर्ड लोग छथिन, डॉक्टर छै, इंजीनियर छै, है ना, अध्यापक छै, प्राध्यापक छै, जे भी जे व्यवसायमे रहलखिन पहले, चाहे बिजनेसमैन छै, सबके पास कुछ ने कुछ ज्ञान छै जो ई बच्चा सबके सरकारी स्कूल कॉलेजमे जाके बाँट सकै छै। एहिसँ की होतै कि बच्चा सबके नया नया चीज समझैके मिलतै, ओकरा कॉन्फिडेंस बढ़तै। आ जब समाजके लोग ये स्कूल सबमे जेतै या कॉलेजमे जेतै, तब ओकरा दिखाई पड़तै कि स्कूल कॉलेजमे प्रॉब्लम की छै। Problem. आज के डेट में तऽ मेन रोड से अंदर कोई नहीं जाइ छै, मुख्यमंत्री से लेके डीएम तक। कतेक दिन भेला अहाँके कैंपेन शुरू केला? हमरा 2 साल पूरा भेल। 2 साल। आ 2 सालमे हमरा सब 6 जिलामे आज काज कर रहल छी। 6 जिलाके अभी भ्रमण कर लिए। कटिहार से हमरा सब बाहर निकल लिए, बाहर निकल के पूर्णिया में शुरू कर लिए, हमरा सब सहरसा में शुरू कर लिए और बेगूसराय में शुरू कर लिए, मुजफ्फरपुर में और मधुबनी में। आइडिया ये छै कि सब जिला धीरे धीरे कवर कवर करके एक एक दो दो स्कूल के मॉडल बनैए, ज्ञानदान के मॉडल बनैए। बच्चा सबके मेंटरिंग ला जोड़ रहल छियै। बच्चा सब, अहाँ सोचू कि कटिहार के बच्चा, एक लड़की इस रिक्शा वाली के बेटी छै, ओकर मेंटरिंग कर रहल छै शिकागो से एक महिला व्हाट्सएप कॉल के थ्रू। आज के डेट में तकनीक से हम कितना कुछ कर सकै छियै। आ ओ बिहार के महिला छै जे शिकागो में रहै छै, मंजुला जी, तऽ ओ कुछ देवे के चाहै छै अपन अपन धरती के, तऽ हम हमरा सब माध्यम बनेलियै, कनेक्ट कर रहल छियै। तऽ हम एकटा प्लेटफॉर्म क्रिएट कर रहल छियै, एक बड़ा प्लेटफॉर्म, जाहिमे जो भी जहाँ भी रहे, जे भी शिक्षा के क्षेत्र में जे चाहे छै कि बिहार में शिक्षा मजबूत हो वापस से, वो सब आके काज कर सकै छै ओ कैंपेन से जुड़ के। तऽ इएह कैंपेन हमरा सब चला रहल छी। तऽ इएह जे अहाँ जे बोललियै कि कटिहार से कैनेडी के रास्ता सिर्फ नहि छै, ई कैनेडी से कटिहारो के रास्ता वापस छै। अबै छै। वापस आबै छै रास्ता। ये अहाँके इच्छा शक्ति पर लगै छै कि नहि, अहाँके अहाँके मॉडल जे बहुत फैंटास्टिक आ दूसरा कि हम देखू, हम मानै छियै आ सबके मानैके चाही, हमरा खाली दूटा बच्चाके पढ़ा देबै से जीवन हम मानबै कि हम सफल भए गेलियै। हमरा तऽ छै कि हजारो हजार, लाखों लाख बच्चा पढ़े हमरा माध्यम से। हमरा सबके अंदर इतना, हम सबके अंदर एतेक शक्ति छै कि हम सब विशाल काज कर सकै छी। अहें देखू, कहाँ कहाँ प्रचार कर लै छी मिथिलाके, है ना, मैथिली लिटरेचरके प्रचार कर रहल छी, फेस्टिवल करा रहल छी, भाई प्रोफेसर भी छी, पढ़ा भी रहल छियै, तऽ केना करै छियै? ई हमर सबके इच्छा शक्तिके ऊपर छै कि हम अपना मन कितना विकास कर सकै छी। अरे, हम सब तऽ, हमरा सबके अंदर तऽ जितना प्रॉब्लम धरती पर, उतना सोल्यूशन हमरा सबके अंदर। हमरा देखे के नजरिया खाली बदले के छै। हाँ। नहि, अतः हम एक एकटा बात अपनेसँ आर पूछऽ चाहब जे ग्राउंड रियलिटी की 2 सालसँ काज के लिए एड जस्टिस के तहत ग्राउंड रियलिटी मे अहाँके की लागैए, परिवर्तन आबि रहल छै? ग्राउंड रियलिटी बहुत खराब छै, टू बी वेरी ऑनेस्ट। परिवर्तन आबि रहल छै 2 सालमे लागल है? फीडबैक की है अहाँके? बहुत स्लो। बहुत स्लो। बहुत स्लो, बहुत स्लो। लेकिन ये छै कि अब नया नया जिलामे जब जा रहल छियै तऽ बहुत सारा लोग छै जे मान रहल छै कि ये बहुत अच्छा काज यऽ। शिक्षा के ही शिक्षा, देखू, हम सब प्रोडक्ट छियै शिक्षा के। शिक्षा ही आधार छै समाजके। मानव निर्माण शिक्षा से ही होतै। अगर शिक्षा व्यवस्था ठीक नहि होतै, नहि कर सकबै हमरा सब, तऽ अच्छा मनुष्य नहि बनतै। तऽ अच्छा मनुष्य नहि बनतै तऽ अच्छा राज्य केना बनतै? अच्छा देशके निर्माण कैसे होतै? सब बात करै छै राष्ट्र निर्माणके, तऽ राष्ट्र निर्माण एक भाई एब्स्ट्रैक्ट में बात करे से नहीं होत ना। अहाँ काज करू, जाउ, अहाँ अपन हाथ गन्दा करू, समाजके बनाउ, लोकके बनाउ, तब ने राष्ट्र निर्माण करब अहाँ। तऽ हमरा सब जे काज कर रहल छियै, ओ समाजके बनाबैके काज कर रहल छियै, लोकके बनाबैके काज कर रहल छियै, इएह मान्यता पर कि हमरा अन्दर जेना खूब पोटेंशियल छलैया आ हम अपन पोटेंशियलके एक्सप्लोर करलियै। लाखों लाख बच्चा छै जेकर जब हम पोटेंशियलके एक्सप्लोर करबै, तभी बिहार सहीमे खिलतै, तब बिहारके सही विकास होतै। तऽ तै जेना हम सब जाके काज कर रहल छी। आ ओहिमे हम जब जा रहल छी तऽ देखू, राजनेताके पढ़ाई से, बिहारके पढ़ाई से कोई राजनेताके कोई मतलब नहीं, ब्यूरोक्रेट सबके कोई मतलब नहीं। डीएम उएम के पास चल जाओ अहाँ, 10 डीएम में से एक डीएम अहाँके बढ़िया भेटत जकरा शिक्षामे इंटरेस्ट छै। नौटा डीएम के कोई मतलबे नहि शिक्षा से। अहाँ जाओ स्कूलमे, बिहारके 99% स्टूडेंट जे छै कोचिंग इंस्टीट्यूट जाइ छै। 100% टॉयलेट अहाँके गन्दा मिलत, है ना? हम सब स्वच्छ भारत अभियानके बात करै छियै भारतमे। अहाँ जाउ टॉयलेटमे, 100% टॉयलेट, हम गारंटी दे रहल छियै अहाँके, मॉडल टॉयलेट खोजल मुश्किल हो जाए, है ना? हम सुंदर से सुंदर स्कूल में जाके देख लिए, टॉयलेट के कोई मतलब, एक जे कल्चर वाला बात होइ छै ना कि पढ़ने पढ़ाने का जगह कैसा होना चाहिए, वो माइंड में ही नहीं है, विजन ही नहीं है केकरो कोई, केकरो अंदर कोई विजन ही नहीं छै। अतः हम एकटा बात अपनेसँ पूछऽ चाहब। हमसब फेर, हम फेर अहाँके किताब पर आबि रहल छी, कटिहार टू कैनेडी पर। हमसब हमेशा जहन शिक्षा व्यवस्थाके जे जे मौजूदा जे खराबी छै या जेकर हालत छै, खास कऽ कऽ दशा दिशा छै, जहन हमरा सबके या शिक्षा शास्त्री सबके आकलन करै लए कहल जाइ छै, तऽ हमसब इमीडिएटली जम्प करै छियै जे मैकॉलियन सिस्टम जे छलैए, ओ कतहु ने कतहु एकटा एहन सिस्टम क्रिएट केलकै जेकि हमरा लए नहि छै। ई एकटा एकटा कोलोनियल हैंगओवर छै जे हमरा सब पर थोपल गेल छै। ताहि दुआरे हमसब एहिमे नहि नीक कऽ पाबि रहल छियै। अहाँके जे किताब, कियाकि अहाँके जे सफलता एक्सट्रीम विफलतासँ, एक्सट्रीम डिप्रेशनसँ जे सफलता तकके जे स्टोरी अइ, जे कहानी अछि, ओ कहानी कतहु ने कतहु अहाँके अपन इनर जर्नी अछि। जी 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 अहाँके इनर जर्नी अइ या इनर जे अहाँके मोटिवेशन अइ, ओ कतहु ने कतहुसँ आयल आ फेर ई स्टोरी एकटा टर्न अराउंड लेलकै। अहाँके लागैए जे शिक्षा व्यवस्थामे जहन अहाँ बेहतरीनसँ बेहतरीन डिग्री प्रदान कऽ दियौ बच्चाके, की ई टर्न अराउंड आबैके पोटेंशियल छै ओहि चीजमे, डिग्रीमे? नहि, डिग्री से तऽ नहि हो सकै छै। नहि हो सकै। ये तऽ देखियौ, बहुत सारा मोरल वैल्यूज होइ छै, फैमिलीके एनवायरमेंट होइ छै, इको सिस्टम। प्रश्न ई जे इनर जर्नी केना क्रिएट करबै? इनर जर्नी तभी होतै जब बच्चा सबके मोरल के हाई करबै अहाँ। बच्चा सबके मोरल जब तक हाई नहि होतै, हम एस्पिरेशन अहाँ नहि देबै, तब ओ इनर जर्नी स्टार्ट नहि हो सकै छै। अहाँ मोरल, ओकर जे मोरालिटी छै, ओकरा अहाँ बूस्ट करबै। कियाकि हमरा देखू कि जब बिहारमे शिक्षा व्यवस्था जे छै, ओकरामे बच्चा सबके की, टीचरो सबके मोरल बड़ा लो छै। सब बड़ा लो जाके सोचै छै कि हमरा से कुछ नहि हो सकै छै। तऽ ओ हमरा सबके रिवाइव करैके छै। तैँ जेना हमसब की कर रहल छियै कि बहुत सारा जे दिल्ली से जाइ छै वॉलेंटियर सब, ओ यही काज कर रहल छै कि ओकरा बूस्टअप करै लए। मोरल बूस्टअप करना बहुत जरूरी छै। जो एक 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 जे अहाँ कहबै कि जे सेल्फ रिस्पेक्ट वाला बात छै ने, कि हमरा अंदर ओ पोटेंशियल अछि, हम कर सकै छी, है ना? सबके अंदर पोटेंशियल छै, हर व्यक्ति के अंदर कुछ ना कुछ पोटेंशियल हो छै। ये बताने का काम शिक्षा व्यवस्था, चाहे टीचर हो, फैमिली हो, हमारा सिस्टम हो, सबको बताना पड़ेगा। तब तभी जाके, तब जाके सब बच्चा सब अपन समझ पेतै, तब जाके इनर जर्नी शुरू हो सकै छै। इनर जर्नी तभी शुरू होतै जब अहाँ चैलेंज करबै, ओकरा चैलेंज देबै। अभी खींचे कि बड़ा आराम से तुम आओ, खाना पीना खाओ, डिग्री लो, जाओ, है ना? वो कोई ये कोई चैलेंजे नहि छै जब तक अहाँके चैलेंज नहि करल जायत। तऽ हम जब अहाँ हम हम जब बड़ा जगहमे एलियै, हम देखलियै कि हम चैलेंज भेलहुँ, हम फेल करलहुँ। Exposure. आ फेल फेल करलहुँ। एक तरफ हमरा एक्सपोजर मिल रहल अछि कि भाई एस्पिरेशन की होइ छै बड़ा शहरके, दोसर तरफ हम फेल करलहुँ, है ना, परीक्षामे। तऽ हमरा लगलै, अरे, ये तो हमरा हमरा चैलेंज भेलै, है ना? बिहार में वही रहती, हम चोरी करके हमरा 12th के डिग्री मिल जाती, मिल जेतै। है ना? तो ओकरा बाद हम की करती? हम तो आगे बढ़ जाती, तब बीए बीएससी में एडमिशन ले लेती। लेकिन जब हमरा चैलेंज भेलै, तब हम हमरा लगलै कि नहि, हमर जे आ ओकरा बाद जे हम टॉप करलहुँ इस कॉलेजमे, तब हमरा लगलै कि अरे, ई तऽ हमहूँ कर सकै छी। तो यही हर बच्चा के बतावे के जरूरत है कि बेटा, तू भी कर सकता है, बेटी, तुम भी कर सकती हो। तो ये बताने का काम कौन करेगा? शिक्षा व्यवस्था करेगा, टीचर्स करेंगे, प्रिंसिपल करेंगे, समाज के लोग करेंगे। की एड जस्टिस के एकटा जकरा कहि सकै छी रिप्लेसमेंट करिकुलम, अहाँ सेम करिकुलममे मेंटरिंग करै छी कि करिकुलम अहाँ अपन दै छियै? नहि, मेंटरिंग वाला तऽ बहुत फ्री छै। फ्री इन अ सेंस कि बहुत ओपन छै, ओपन एंडेड छै। हमरा सब कुछ गाइडलाइंस बनेने छियै, लेकिन मोस्टली डिपेंडिंग अपॉन कि एक बच्चाके की जरूरत अछि, है ना, आ मेंटर के की क्वालिटी छै। तऽ हमरा सब मैच कर रहल छियै इंटरेस्टके हिसाबसँ, है ना? आ लड़की सबके लड़की सबसे मेंटरिंग करवा रहल छियै, जा महिला से। आ ओहि हिसाबसँ ई ओपन एला रखले छियै आ एक सालके रखले छियै। ओपन एला रखले छियै कि जो भी कैरिकुलम में छै, वो तो वो पूछिए लेते हैं ओकरा से कि भाई, हमको ये नहीं समझ में आ रहा है सर या मैडम, जो भी छै। लेकिन कैरिकुलम के बियॉन्ड, Beyond. है ना, जो जे ओकरा क्लासरूम में नहि भेट रहल छै, जे ओकरा स्कूल के सिस्टम में या ओकरा फैमिली में नहि मिल रहल छै, जे गरीब तबका के बच्चा सब छै, अंडर प्रिविलेज बच्चा छै, ओकरा केना कऽ अहाँ एक्सपोजर दियौ जे जे बच्चा सब, जे मेंटर कोई अपना प्रोफेशनल लेवल पे छै, कोई विश्व लेवल पे काज कर रहल यऽ, कुछ अपन अलग अलग जगह पे छै। तऽ ओपन रखले छियै ओहिसँ कि ओकरा एक स्पार्क जे देने के छै ने, जे अहाँके लिए इनर जर्नी वाला स्पार्क, वो वहाँ से आ सकै छै। ओकर वहाँ बहुत स्कोप छै। हमरा जे समझमे आबि रहल अइ किताब पढ़ियो कऽ आओर अपनेके गप सुनि कऽ सेहो, जे साइकोलॉजिकल जे छै से एकटा अहाँ एनवायरन क्रिएट करैके चेष्टा कऽ रहल छी। जी, बिल्कुल। जतऽ सेल्फ एस्टीम जे छै से एकटा बिल्कुल अलग तरहके काज अइ, अलग तरहके अहाँके जज्बा अइ, अलग तरहके प्रयास अछि। कतेक सफल हैत आओर कतेक ट्रांसलेट करत जे अहाँके सपना अछि, से देखैमे। देखो, एक चीज हम खाली ऐड करैके चाहब यहाँ पर, हमरा निश्चित। ख्याल आयल कि जब जाइ छी ने बिहारमे, एतेक नेगेटिविटी अछि बाहरों में लोग रहे वाला बिहार से आ वहों पर, नहीं हो सकेगा, अरे ये खराब है, वो खराब है, ये नहीं है, वो नहीं है, बिल्डिंग नहीं है, पंखा नहीं है। हमरा सब की माने छी इस कैंपेन के माध्यम से, सब खराब है, हम जो दे सकते हैं हमरा सबके देना चाहिए, है ना? हम की दे सकै छियै? ज्ञान छै हमरा पास। बहुत सारा लोग छै अपना पास ज्ञान लेके बैठल छै, तऽ ज्ञान बाँटू, है ना? ज्ञान बाँट के हमरा सब कैसे ज्ञान के दीपक फैला सकै छियै, ये तऽ हम कम से कम विद्यार्थी के दे सकै छियै ने भाई। तऽ हमरा मेन टारगेट की छै? हमरा मेन टारगेट ये नहीं है कि भवन निर्माण हम करबैए। हमर मेन टारगेट ये छै कि जेना हमसब एक सफलता के सीढ़ी पर आगे बढ़लहुँ, एक रास्ता आगे चुनलहुँ इनर जर्नी वाला, वैसे ही हम बिहार के लाखों लाख बच्चा के प्लेटफॉर्म दे सकी, है ना। इस साल हमर सबके टारगेट छै 3000 बच्चा के मेंटरिंग में जोड़े के, 3000 पेयर करे के। अगला साल तक हमरा सब 10,000 उजार से ऊपर चल जेबै। अब सब टेक्नोलॉजी से हमरा सब लिंक कर रहल छियै, सॉफ्टवेयर बना रहल छियै, ओकर ऐप बना रहल छियै, ताकि ये कहीं पर भी स्केल अप करे में एकरा कोई दिक्कत नहि हो। आ ये फिर एक तरह के क्रांति लावे के जरूरी छै बिहार में। ई जे नेगेटिव मानसिकता छै ने, ओकरा से हमरा सबके निकले के जरूरत छै कि जो भी पॉजिटिव है ओकरा हम दिए, आ बाकी नेगेटिव के बारे में चर्चा नहीं करू। बहुत शानदार। ई किताब पर जे छै से आर बहुत सारा बात कयल जा सकैए। अहाँके एड जस्टिस कैंपेनके हृदयसँ ई बात कहि रहल छी जे अहाँ एहन एहन अगर हमरा लगैए जे जे मानिकऽ चलि रहल छथिन जे अरे बुझल बात छै जे सब चीज खराब छै, तकर बाद बावजूद अहाँके नहि जज्बा खतम भेलै, नहि अहाँके कैनेडीसँ कटिहार आबैके रास्ता अहाँ नहि बन्द केलियै यऽ, आओर तकर साथ जे आरो एहन कएटा कैनेडी जाय और वापस कटिहार आबे, जी जी जी, मधुबनी जाय, मेलबोर्न जाय, मेलबोर्न से वापस मधुबनी आबे। बिल्कुल बिल्कुल। एहि किस्म के जे अहाँ यात्रा शुरू केलहुँ हेँ और ई जे अहाँके मेटामॉर्फोसिस भेल, हमरा लगैए कतहु ने कतहु ओ लिखल छलै, डिस्टिंड छलै जे you are born to do something. हो सकै छै, हमहूँ इएह मानै छी। अहाँ ठीक बाजलहुँ, एकदम हमहूँ इएह मानै छी। बिल्कुल। तऽ हमरा लगैए बहुत पैघ सीट जे छै से छुपल अइ कतहु ने कतहु किताबमे, अहाँके पर्सनल जर्नीमे, अहाँके कैंपेनमे। मैथिली मचानके तरफसँ और हम सब गोटेके मेंबर्सके तरफसँ, हमर टीमके तरफसँ बहुत बहुत सद्भावना, बहुत बहुत अहाँके धन्यवाद जे अपने एलियै, हम शेयर केलियै। किछु कहऽ चाहै छी, किछु मैसेज देबऽ चाहै? नहि, हम मैसेज इएह देबै कि ये किताब अछि, सब लोग ई किताब के पढ़ू, कटिहार टू कैनेडी। अब हिंदियो में आवे वाला छै, जल्दिए आवे वाला छै। हम तऽ सविता जी कहैत रहली कि एकरा मैथिलियो में कराय लियौ, है ना। हमरा सब कोशिश करबै एकरा, लेकिन तब तक इंग्लिश हिंदी में सब लोग पढ़ सकै छी। तऽ पढ़ू अहाँ सब, अहाँ सबके बड नीक लागी। आ जे कुछ भी अपना समाज ला कर सकै छी, सिर्फ बाजू नहि, सोशल मीडिया से बाहर निकलू, अपना ड्राइंग रूम से बाहर निकलू, जाओ अपना गाँव में, जाओ अपना शहर में, खूब काज छै अहाँके करेला। आ काज करू तब बात करू, ई नहि कि बात करू बात करू आ खाली बात करू, काज करू आ बात करू। वंडरफुल। तऽ कैनेडीसँ जे रास्ता कटिहार वापस जाइ छै संजय सिंह, ओकर द्योतक छथि। हमर सबके तरफसँ, मैथिली मचानके तरफसँ हिनका बहुत बहुत धन्यवाद। हमसब आशा करै छी जे अपनो सबके बीचसँ एहन एहन कएटा संजय सिंह निकलि सकत आ कटिहारसँ कैनेडी आ फेर कैनेडीसँ कटिहारके रास्ता बनैत रहत। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम।